आइ छै संडे रवि, तऽ सोचलियै जे दिनेमे माउस बनायल जाय। विदा भऽ गेलहुँ हेँ माउस लाबै लए। प्लेट छै, अपन पेपर छै, जे पूरा छै से लिख दै छै। तो आओर दियौ ने, नहि पुरलै। हमरा विदा करऽ। आब चलू, विदा भऽ जायब। तऽ बस आब घर पहुँचै छी। माउस आब अहाँके भऽ गेलै, आब बस गैस बन्द करैके छै। सिद्ध भऽ गेलै एकदम। चलू, एकरा ढकि देल जाय। उसके छौंकके व्यवस्था। घी एकदम होममेड घी है, घरवला। देखियौ, कम्प्लीट। ई अहाँके माउसमे चारि चाँद लगा देलकै घी। आब देखियौ, अहाँके माउसके एकदम शानदार जानदार बना देलक। तऽ आब बस इंतजार जे प्लेटमे जेतै, हमसब भोजन करबै। मतलब एक नंबर माउस बनल है। कमेंटमे बताउ जे केहन बनल है। तकर बाद आगाँ ब्लॉग देखब। पहिले कमेंट कऽ दियौ रुकि कऽ। हमरा वला मे इएह दियौ ने। हँ, जे दियौ, पीस थोड़ा बढ़िआँ छै। तोरा ई सब वाला नीक लगै छौ ने, ताहि दुआरे। तेल वाला हमरा नहि दियौ। माउस भात, हँ, इएह अहाँके आलू परोड़ रहत बनल तऽ खाइओके मोन रहत तऽ मोन फेर देत, लेकिन माउस रहत बनल तऽ नहियो खाइके मोन रहत तऽ खाइके मोन भऽ जायत। से वला बात हमरा सङ्गे होइए। ई अहूँ सब सङ्गे अगर होइए तऽ आँय, तरकारी देखने रोटी कते खाइके से डिसीजन लऽ जाइ छै। मनुख मात्रके होइ छै ई बात, मनुख जे हैत से। आ जे, हँ, जे शाकाहारी तऽ शाकाहारिएमे पनीर पर बेसी खिचाइत हेतै। हँ, पनीर आ आलू परोड़ पर कम। तहिना छै, मांसाहारी लोक छी हमसब, मीट तीट खाइ छी भाइ, जे बात छै। मांस भात माछ सब चीज दै छै। सलादो आइ अहाँके स्पेशल अइ। खीरा नहि छै, ककड़ी अइ, प्याज। मांस भात के केहन अइ रिव्यू? आँय, मौसम पर कनि आओर मजा आबि गेलै। एक आदमी कमेंट कऽ देने रहए जे मांस भात हेबाक चाही बाढ़ि तूफानके खुशीमे, तऽ बाढ़ि तूफानके खुशीमे मांस आबि गेलै। जे केओ रही, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ एहिमे फेर कमेंट कऽ दियौ, अहाँके हम रिप्लाइयो करब कमेंटके।